प्रणाम मिथिला। चलू आइ तिलकोरके तरकारी बनबै छी। तिलकोरके तरकारीके लेल सबसँ पहिले तिलकोरके लत्तीमे सँ तिलकोरके खोटि लेलहुँ हेँ। तिलकोरके खोटलाके बादमे धो लेने छलियै एक पानिसँ। तकर बादमे कनी देर सुखेलाके बाद पानि गिर जेतै तऽ एकदम पातर पातर कतरनी जेना काटि लेब। काटि कऽ फेर एकरा एक पानिसँ हम धो लेलहुँ हेँ, कियाकि मोन नहि मानै छलै। भोरे भोरे चना दालि फुला देने रहियै जे तिलकोरके तरकारी बनेतै, तऽ इम्हर चनाके दरदरा पीस लेबऽके छै पानि हटा कऽ। आओर आब बारी बारीसँ काटल प्याज बारीक, कनि लहसुन आओर हरियर मिरचाइके सङ्गे जमाइन, जीर, हरैद, नून आओर दरदरा जे पिसलहुँ हेँ अपना सब चना दालि, तकरा धऽ कऽ मिलेबै। चना दालि दरदरा एहि दुआरे पिसलियै जे एहिसँ पकौड़ी क्रंची बनत आओर एकटा कनि पफी बनै छै। साथे आब बेसन सेहो ऐड करबै एहिमे। बेसन धऽ कऽ एकरा मिला लेबै। बेसन एहि दुआरे ऐड करै छी जाहिसँ जे पकौड़ी छै ओहिमे लैस पकड़तै आओर चना दालि क्रंची हुअके लेल। आब इम्हर पैनके चढ़ा देलियै। पकौड़ी पैनमे हम तरै छी, कियाकि तेल कनि कम खर्चा होइ छै ओहिसँ, जाहिसँ कि सेहतके लेल कनि नीक रहैए। तऽ देखियौ, आब एहिठमन तरब। एकरा लाल लाल कऽ कऽ तरि लेबै तऽ गरम गरम तरै जाउ आओर खाइ जाउ, खाइओमे सुन्दर लागै छै। लेकिन अपना सबके तऽ एकर तरकारी बनाबऽके छै, तऽ खूब क्रंची जेना एकरा तरि लै छी। आओर तरलाके बादमे फेर इएह कचरीके झोर बनेबै। एकरा नाश्तामे साँझके या बारिशके मौसममे पकेड़ा पकौड़ा जेना भी खा सकै छी। बहुत स्वादिष्ट लागै छै आओर खायमे ई आओर सेहतके लेल भी फायदेमन्द होइ छै, कियाकि एहिमे बहुत प्रोटीन होइ छै आओर तिलकोर सेहतके लेल काफी गुणकारी सेहो मानल जाइए। तऽ देखियौ, आब एकरा जे छै खूब नीकसँ जे छै से एहिठमन दुनू कोर पका कऽ। आओर कियाकि नॉनस्टिक पैन कनि चौड़ा होइ छै ने, तऽ एहिमे बेसी मात्रामे एक सङ्गे एक घानी निकललो जाइ छै। इम्हर तिलकोर तरि लेलहुँ हेँ, इम्हर मसाला तैयार कऽ लै छी। मसालामे वएह प्याज, लहसुन, टमाटर, धनिया गुड़ा आओर जीरा पाउडर, ई सबटाके एकेमे दऽ कऽ मिला लै छी। जीरा पाउडर, धनिया गुड़ा मिलल रहै छै, लेकिन तैयो फेर मिला लै छी। आओर देखियौ, इम्हर कचरीके साइड कऽ कऽ रखने जाइ छी। कचरी कनि बेसी छै तऽ 2 घानी तऽ आओर तरेबे करतै। तऽ हम इम्हर कचरी तरैत रहब ई आओर दोसर काज जे छै से कड़ाही चढ़ा देबै, यानि कि लोहिया, एहिमे झोर बनबऽ लेल। लोहियामे तेल धऽ देलियै। तेल अहाँ सरसो तेल यूज कऽ सकै छी, हम सोया रिफाइन तेल यूज केलहुँ। जीर, मिरचाइ, हींग आओर तेजपात फोरनमे देने छलियै। दऽ कऽ एकर बादमे एकरा मसाला जे पिसलहुँ हेँ से खसा देबै। खसा कऽ एकरा बराबर बराबर चलाबैत रहब। हम बगलमे आओरो काज सब करै छलहुँ हेँ। तऽ देखियौ, मसाला एहि तरीकासँ भुजा गेलै। आओर जहन मसाला, अपना सब जे मसाला नॉर्मल भूजै छै, भुजा जायत, तऽ ओहिमे जते झोर चाही ओ झोर देबै। झोर कनि पातरे बनायब, कियाकि अपना सब ऑलरेडी बेसन देलियै तऽ झोर ऑलरेडी गाढ़ भऽ जेतै। ई देखियौ, कते क्रंची छै ने, खूब सुन्दर आवाज अबै छलै। सङ्गे आब कनि कलर मिरचाइ, यानि कश्मीरी लाल मिर्च आओर गरम मसाला हल्का खसा देबै। तहन जहन खूब नीकसँ झोर खौल जेतै, तहन एहिमे कचरी खसा कऽ 2 मिनट खौला देबै, जाहिसँ कि झोर एकदम आरामसँ कचरी सोखि लिअ। आओर कियाकि बेसन छै तऽ ऑलरेडी कनि उतारि देबै तऽ झोर गाढ़ भऽ जेतै। आब देखू, तरकारी तऽ तैयार भऽ गेल। हम जाइ छी खाय लए। अहाँ सबके वीडियो केहन लागल, कमेंटमे जरूर बताउ। जय मिथिला।